माटि के घर में। हाँ, ई रहता पक्का के तोहर घर। माय बाप मुँह रह देखने रहल छी छै, गे? हम नहीं मुँह रहब। देखने छी जे तू? मुँह देखने छियै हाँ? ताहि दुआरे कहै छियौ। जँ नहि बनेबही तऽ हम जाइ छी झोरा ला, नैहर। झोरा ला। झोरा ला की हम तोरा जेबे बाद में करब। कहब, कही ने बाप के। हाँ, बाप के के कही। बापे भरोसे बियाह केलही रौ। और हमरा बापे भरोसे बियाह केलही। अच्छा। अच्छा की? तोरा बाप कहने रहो ने तिलक देबै, देलकौ गे? हाँ, आगे ओनाही- राख लेलकौ ओनाही पैसा। गिनते रहि जेबो नहीं देलकौ तिलक। पैसा, नहीं देलकौ हाँ, पैसा। ओनाही गिनते रहि जेबो। गिनते हाँ, रहि तऽ जा जेबे। तक तू नहि पक्का घर बनेबो। में रहते रहि जेबे। हाँ, तऽ जा तक वाह, नहि बनेबो बना दो घर। पक्का घर बना देबो, एसी लगा देबो, हाँ। फ्रिज लगा देबो। तऽ जा तकर तक बाद नहि रहिया बनेबो महारानी घर जकाँ। पक्का का, ता तक नहि रहबो। झोरा ला। हमहूँ जाइ छी नैहर। नैहर जेबा। हमहूँ जाइ छी नैहर, नैहर नैहर मे रहब। हाँ, रहिया लऽ छत जो पर, झोरा, ठीक रहिया छै छत ने? पर नैहर में। हाँ, रहबे हाँ, करब। केना भात भौजा रहबे से भगा करब। दै छौ गे? हैं? हमरा तोरे सन समझी रौ। हमरे सन हाँ, गे। जेना अपना घर भऽ छै तेहन दोसरक गे घर जेहने छै। घर छै तोरा हाँ, महारानी जकाँ हाँ, राखै छियौ। महारानी जकाँ तोरा राखै महारानी छै। जकाँ राखै छियौ, हाँ, बुझलही? अपन माय तऽ हाँ। महारानी जकाँ रहिते नहि छै, अच्छा। हमरा महारानी जकाँ राखै छै। मारियो हाँ, मारियो टुनकी तोरा बा, हम देखी ने मारियो मारतौ, देखी नहीं ने मारै छौ मारतौ। ना नहीं मारै टुनकी छौ बारे तो तऽ देह घर तो नहि देह जे बनायल छै ने होइया। कटा रहल छौ। माटिक घर मे तखन हम जिंदगी निभारी। हिनकर माय रहि गेलनि, हिनकर दादी रहि गेलनि तऽ हमहूँ इएह घर मे रहि जायब। तू कतऽ टुनकी रहबा? वाला तऽ करिता हम ने नहि छौ। रहब, तऽ करिता नहि पक्का वाला रहब। घर लगमे। हाँ। सएह ढूंढि ले तऽ पक्का वाला हाँ, के। तऽ हम सएह कैला- नहि ढूंढि लेलियै पक्का वाला घर तऽ बाप के। के तऽ कहती। जे ढूंढियै तऽ तोरा बस के बात नहि छौ नहि टुनकी छै, बा। नहि छै। हम जाइ छी नैहर। न- न- हम नैहरे मे आब हमरा रहब। तऽ बियाह कऽ लेला नहि हाँ, जा देबौ। जे। पहिले करिते। टुनकी वाला। जे एकर माय बाप कहै छै हाँ से रौ, से करैया। हाँ रौ, अपन आगे- बहिन के जेना तोहर माय सिखाबै छौ तेना हमरो माय के सोचै छी। अरे टुनकी बा तू तऽ हमर देखलियै? जिंदगी खराब कऽ देले रौ। खराब कऽ देलबा। रे टुनकी वाला। उफ। हाँ रौ, टुनकी बा नहि तऽ एगो घर नहि बनायल होइया। सबके छै पक्का के मकान, सबके छै। आ ई टुनकी बा के नहि एगो करबो। ओहे माटिक घर आब तऽ मे। और नहि करबो। आब तऽ मौगी, हम आब नहि और नहि रहबो। करबो। तोरा नहि पक्का वाला रहबो। घर चाही हम तोरा ना? नाक कान कटा देबो, हम नहि रहबो एहि घर मे। नहि रहबे? हम माटिक घर मे नहि रहबो। तोरा नहि जा देबो नहि। हम जेबो। नहि, केना जेबही नहि? जेबो देखैत तहन रही। हमरा से तलाक लऽ ले आ हाँ, चलि जो। हाँ, रहिया तलाक नैहर में। हाँ, नहि- रहिया पक्का वाला हाँ, बड़ ढूंढिया नहि अपन। बनेबो तऽ हम नहि रहबो। हाँ, तऽ हमरा से हाँ। तलाक ले एना और केना जो। तलाक दऽ देबो हाँ, रौ? एना रहऽ केना पड़तौ। तलाक दऽ हम देबो? जेना तू रहबो- पक्का के घर तोरा बनाबऽ पड़तौ। अच्छा हाँ, बनेबो। अच्छा की? हाँ तऽ बना लेबो। हाँ, रुक हाँ। एकटा बात कहै छियौ हाँ, तोरा। की बात कहै तोरा छौ? आराम कह ने रौ। आराम से कहै छियौ। हाँ, की? कहलुआ जे हाँ। अपना माँ के फोन करही, ठीक छै? आ माँ के कही जे एना जे छै हमर सैं हमर घर वाला कहै हाँ। छै जे पैसा दऽ दिअ आ हाँ। हम जे छै घर बना ले, बाद में तोरा जे छै मुंह पर फेंक देतौ। अपने माय के जे हमर घर वाला पैसा मांगे छै अच्छा। से की हमर माय तोहर कर्जा खेने छौ? कर्जा खेने हाँ? छौ। हमरे कर्जा माय के खेने छौ। भरोसे भेलहीन। हमरे माय के भरोसे तोहर माय तोरा से बियाह जन्म केने छौ। देलकौ। तोरा पक्का हाँ? घर में तोरा रह के हाँ, छौ। पक्का घर एसी में तोरा तोरा लगाबे रहके के छौ। छौ। हाँ तोरा रौ। शौक छौ जे हाँ। छत पर जाय गहूम पसारी। हाँ रौ। बुझलिही? हमरा नहीं है शौक। सबके देखिन ककरा नहीं छै पक्का के घर, तोरे एहन केओ नहीं छै रौ निर्लज पतित। निर्लज हाँ रौ। निर्लज निर्लज हाँ रौ, कहबा गे। टुनकी वाला। निर्लज, देखी ने मारियो, टुनकी वाला, मार के मारियो। देखी ने टुनकी वाले, मारबो तोरा तऽ तोरा हाथ घर पर केहन पर। के बीमारी धरा देबो मारबो रौ। तऽ तोरा घर तोरा पर। हाथ पर केहन के बीमारी धरा देबो से तू देख लिहन। तू अखन तू मारि रहल छी ना हमरा टुनकी वाले तोहर तऽ। माय बाप तोरा नहीं मरलको ने बच्चा में, हाँ, तैं तू रौ, रहै टुनकी गेलियै। वाला। चल, चल, हाँ, चल। टुनकी बा नहीं तर हमर माय बाप के टुनकी बा, परतर करे छै। बजर खसुआ। बजर खसुआ बजर इएह माय बाप झटुआ नहीं सिखेने तर। छौ, ने गे? हाँ, रौ, तू टुनकी केहन बा, छी? तोहर माय बाप सिखेने छौ, आ हमर माय बाप नहीं सिखायत टुनकी बा नहीं तर। दू साल बियाह के हाँ, भेलै। ई टुनकी मौगी वाला के बजर पक्का खसुआ के नहीं घर तर। चाही, पक्का चाही के ना तर, घर। हम नहीं रहब एहि घर में, हम नहीं रहब माटि वाला हमर घर में। माय बाप जे हमरा छै दुख चाही सुख में पक्का के घर। जिंदगी कटलक। अरे तोहर माय बाप दुख सुख में जिंदगी कटल कि हमहूँ काटि हाँ, लेब? तोरो, हम तोरो। नहीं हमर काटबो। परंपरा छै गे मौगी, हमर हम नहीं- परंपरा तोहर छै। परंपरा एना ही रहतौ। हाँ, हमरा रहऽ लेल कोनो परंपरा नहि, तोहर ठीक छै बाप ना? जे छौ, तोहर बाप टुनकी बारे तोहर तऽ- बाप टुनकी चचा जे वाला आयल, बाप और तोहर चचा जे आयल रहो हमरा से जे देख, तहन देखलको ने फूस वाला अरे घर छै कि टुनकी पक्का वाला घर छै हमर गे? बाप आ हमर पित्ती तोरा हाँ। बज्जर गिरा देलकौ। तोरा बज्जर- माटिक घर पर हाँ, बज्जर गिरा गिर देलक। पड़तौ। तोरा हमर- माय के देह पर हमर- गिर हमर बज्जर पूरा गिर शरीर पड़तौ। खा तोरा गेल बाप गे। के देह पर खा बज्जर गिर गेल। पड़तौ, टुनकी हमर बा जिंदगी नहि खराब तन। कऽ देलक। टुनकी और वाला हमर अगुआ जिंदगी के- बर्बाद कऽ अगुआ देलक। के तऽ बज्जर खसतै। ओकर जे छै ने की हो कहियै, रौ, गारि बियाह होनी नहि मुँह होइ से छलौ, निकलैया। कारी चुपके लाज टिक्का लागितौ, तऽ ताहि दुआरे अगुआ टिक्का के लागितौ, टिक्का टुनकी लगेबै। बा नहि तन, तोरा बजर कथी लगतौ खसुआ गे नहि मौगी? तन। हमरा तऽ जेहने टिक्का लगतै, माय तोरा तेहने कथी? बाप हम नहि रहितियौ। बजर खसुआ नहि तन, टुनकी बा नहि तन। मौगी। तोरा हाथ बीमारी अच्छा, एकटा धरा बात देबौ, बता ठीक तऽ। छै ने? तू तू बता डंडा तऽ। लग हमरा तू डंडा देखा रहल छौ। तू यदि नीक रहितै, कथी के नीक रहितौ रे? कथी तू के यदि नीक नीक रहितौ? रहितै तऽ तू आराम से हमरा से बात करितै और हमरा बहुत कहितै। आराम से कहलियौ, बता बहुत तऽ, दिन से कहलियौ। झोरा लऽ लेला, झोरा में पुरुकिया बनेने छै कि की बनेने छै गे? अरे किछु बनेने छी, हम अपना माय लए बनेने छी, तू नहि देख सकै छौ। चल ठीक। ला हमर झोरा। ओ तऽ बाद में देखो। टुनकी बाने तहन तू हमरा से टुनकी बात वाला करिते खसुआ। आ आ तोरा से कहिते। की बात करब रे? तू तऽ एक रंग मौगी मेहरा छौ, भरि दिन खाली ओहि मौगी लंग, ओहि मौगी लंग घुसियाल फिरै छौ। तोरा से बात कऽ कऽ हमरा की हैत? तू आ तीन छोड़ि दै साल से छह तऽ बात मौगी करै पास छी। में जाइ छियै। हाँ। खेत देखै लए ई जन सब नहि एलै हन, की कहै छै, आ हम हैया गेल छलियै रौदामे बिन मतलब के, आ चलि एली घुरि। टुनकी वाला बजर खा। देख सुन्दर नहि चालल है। देखियौ देखियौ। की देखियौ चाची, की देखियौ? ई मौगी हमर, ई मौगी हमर पक्का वाला घर में रहते, पक्का वाला घर एकरा चाही छलै घर हमर घर चाही। ते पक्का एक वाला के बात पास हम कहब। बियाह करते एकर माय बाप। एक बात कहब, आइ काल्हि केना शांत रहिए चाची, अहीं बतबियौ केना शांत रहिए? शांत जे नहि रहबै तऽ ई एतेक जे बाजि कऽ कोनो फायदा हैत? ई बकरी चरवाही जकाँ एगो लाठी लऽ लेलहुँ। टुनकी वाला। हाँ, बकरी चरवाहिए छलियै हम। कतऽ जाइ छी से पढ़ि कहू पढ़ि ने। लिख कऽ हम उएह काम कऽ रहल नहि छी। बाजार जा हेलो झगड़ा करे ई हमर कतऽ जाइ कनिया छी हमरा अहाँ? जे छै छोड़ि कऽ जा रहल छलै नैहर, आ कहै छै कि हाँ। पक्का वाला घर में रहबै। बताउ तऽ, हमर माय बाप जे छै फूस वाला घर में रहलै, एकरा पक्का वाला 2 साल में बच्ची चाही। सुनू, शांत हाँ? एतेक नहि आमिल पीबू, बुझलियै? जे कहि रहल छी बात बुझू। सुनू, कहै छी पक्का वाला घर कहैया तऽ ई तऽ नीक बात कहै छै ने, से पहिले आइ काल्हि में के रहै छै अच्छा। माटि वाला घर? अहूँ कहि देलियै, अहूँ कहि देलियै। अहाँके तऽ पुतहु तऽ अहाँके तऽ बस बाँस के नहि सुनका बादल करू से हाँ, कहै छी होया मुँह की जे सम्हार। जेना अहाँके घरवाली अहाँ माय के बाँस पिन्हने नहि तेनाहिते सबके बुझै छियै। केने छै ने, केने छै? तऽ तैं अगुआ के अहाँके बजर काम खसतै, ओकरा बुझै मुंह में जाके हक देतै हमर माय बाप। अगुआ के हाँ। बजर खसै तऽ जे करे लग तकरा कहियो ग ने, हम करे ने छी जे हमरा कहै छी। अहाँके अहाँके के लागैया? अहाँ जखन जे अहाँके किया कहलियै लागैया? अहाँ कोन जखन खराब कहली हन से पहिले कहू ने। लड़ै जाइ छियै बैस कऽ, ककरा नहि लड़बै शौक नहि। होइ छै? सबके शौक होइ छै शौक होइ पक्का वाला छै। घर में रही, लेकिन सब चीज के समाधान घर में होइ छै। जेहने ई हमर रोड घर पर नीक होइ छै, छलै, तेहने गाँव हमर घरके घर जे छै संस्कार सारके हीन बेकार करै भऽ छी। गेल। हैं? तेहने हमर घर बेकार भऽ कथी गेल। लए देखी बियाह मौगी, केली? देखी। कुमारे कि हम रहती। की देखिए? हैं? तू देखी ना। कुमारे रहती से कहू ना पहिले, नहीं सब करती नहीं बियाह। नहीं नहीं अरे नहीं, नगरक लोक थूक हम फेंक कुमारे तोरा रहती, अहाँ बेटा के जे छै 10-10 से बियाह भऽ जायत, तऽ सएह बस ने? तऽ हमरा बेटा हैं? हमर पुतौह कहाँ एना देखै छियै? नहि, ई जोजवाला लऽ लै है, बोरा पता लऽ लै अइ है, चलि हमरा। जाइ है, से पहिले देखू, कहू ने अहाँ बस, जे हमर बस। पुतौह नहि ने करैया, अहाँ हाँ, जेना करै छी से। अखन अखन अहाँके हमर घरवाली एन जेना मौके में करैया पकड़ तेना। लेलियै, ताहि दुआरे आँय? हमर कनिया बेकार भऽ गेलै। हमर कनिया अहाँके बेकार कनिया भऽ अहाँके गेलै। घर में जे छै दंसा केने रहै, दंसा सुनू, से सुनू, अहाँके नहि हमर पता घर रहैया। कहै छै हमर पुतौह हमर पुतौह, अहाँके कहैया से पंचायती लेल बजेने रही। कहला से पंचायती लेल बजेने रही। करबै लोक कहू ने। हाथ तऽ लोक हबे करत। कनिया भऽ के केना बजबी? छोड़ दुनू मिल के जे लड़ै अपन छियै घर के देखियौ ग, ठीक से छै ने? पहिले कहू ने, किया कनिया ने के अपना से घर के। बर्तन धोइया, अहाँ ठीक छै कहला ने? से नहि से बर्तन धोइ छै, धोइया, खाली ससुर लाठी रोटी चरवाही बनबैया, करै छै, ठीक दूटा छै ने? रोड पर आब दोसर के नहि आब हाँ, बेकार निकलै एने- छै। तू इएह चाहै छै गे, तू इएह चाहै छै तू की बाजू? तू की बाजू? हाँ, तोरे देखियौ ने, दुआरे एहनो घरवाली, एहनो घरवाली। तोरे दुआरे भऽ रहल छै। बजर खसुआ अहाँ बताबू तऽ। बजर खसुआ ना कान काटे के रहै छै, बजर खसुआ। बताबू। कोन चाची अहाँ करब? बजर खसुआ से हमरा बियाह भेल से नहि कहै के। कहू ने पहिले। अहाँ बताबू तऽ, आँय? अहाँ चाची आब बताबू। नॉर्मल खसुआ करै नहि छी। तऽ नॉर्मल नहि बजै छी चाची, हमरा नॉर्मल अहाँके बाजै दिक्कत ने, तखन अहाँ हमरा की करब से बताबू। आब कथी चाची चाची करै छी? अभी तक तऽ आँय, तखन जे कहली हन जे घर बना दियौ तऽ उल्टे लड़ै लए छुटलियन। अरे से घरवाली लड़ैया। घर वाली के कहलियै। चुप लगा, चुप ना। कथी कहलियै? चुप। आँय? इंसाफ वाला बात कहलियै। इंसाफ वाला बात की कहलियै? अहाँ दिसन कहलियै तऽ ओकरा सुनि गेलै, ओकरा सुनि गेलै तऽ अहाँ सुनि गेलियै। किया किया अहाँ खाइ जेना छी? चाल खाइ छियै से किया कहबै खाइ छी? नहि। चुप ना, हम बात अहाँ करै छी। बजबै नहि गेलहुँ तऽ अहाँके खरीदार छी। अपन से बर्तन धोइ छन, अपन ससुर से रोटी बर्तन बनबै छन। जेना अहाँके दोसर साल होइया, अहाँके साल मोक चुतराया तऽ मार नहि देबै, बुझै छै। बर्तन धोबैये अपने घर में, घर बना जगह बुझै छी हमरा। कहै नहि छै जे रूस के लड़घड़ी अपना काचे बड़ी। हम बताउ चाची, हमर बताउ। चाची चाची करै छी, अहाँके बात के सुनत से कहू ने पहिले। हाँ, चलू एतऽ सँ। चलू अपन चलू। से करैया चुप रहो, हाँ, करै चलबे छै। करबै, अहूँ चुप चलबे रहू, करबै। चुप रहलियै ने, सूप अखन दूसर तऽ बारहन एतबे का बारहन के जेना अहाँ सूप। चालन छी के छिया हाँ। सूप छी तहिना बुझै दोसर छियै। के दूसर आ दूसर लेलखिन दूसर तऽ देखै छियै गाँव घिना गेल। अरे हम पंचायती लेल बजेने रही हम। के? किया टोन मारलहुँ? अहाँके टोन हम की जाइ मौगी छी जकाँ। तू एहन काम के कर जे पंचायती बन बन पैसे भीगा। हम छी किया जे पंच तू बैसैया? पंचायती बना कऽ दीदगर मौगी कान दीदगर मो करै छै दीदगर मौगी के। दीदगर कनिया के बताउ। भैंसुर लोग कनिया ओहि फुदना माय के ठीक हेतै? करै बताउ चाची, फुदना माय के ठीक हेतै जे हमर एहन चाची कनिया चाची करै छी हाँ, कहियो कना मारी फुदना चुप माय के। टिक्का लागितौ ने, तखन एहन कनिया हमरा ओहन के कनिया कहै छी सबटा फुदना निकलि माय के जेतौ। कहियो चल, बुझलियै ने? जाउ जरू मारू कटू कुछो।